हम दिल्लीमे रहैत अपन व्यवसाय, अपन ओ कोऑपरेटिव आ अपन बाल बच्चाके लगमे उचित शिक्षा दीक्षा दैत आ तखन हम अपन अभिनयके पैशन पूरा करऽ चाही। लेकिन कोनो भाषाके समृद्धता एहि बात पर निर्भर करै छै जे ओहि भाषामे इलेक्ट्रॉनिक मीडियामे कते काज भऽ रहल छै। आ ओ जरूरी छै जे मैथिलीमे सिनेमा होइ, धारावाहिक। अब सवाल छै जे लोक किया देखै छौ, तखन ओ अश्लील केना रहलै? आ यदि लोक नहि देखतै, मुड़ी घुमा लेतै, गलत चीज छै, नहि देखक चाही, बहुत गंदा चीज छै, तखन बुझतै अश्लील छै। जहन लोक जहि सब संस्कारी, आ एकर मतलब सब कुसंस्कारी छै, एक से एक संस्कारी सब। अब ई कम्बल तरमे घी सुरकै वाला सबके गप छियै जे देखबो करता, पूरा देखता, मोनसँ देखता, ओकर व्यूजो देखबे करगर आ बाहर बाजि रहल छै। तो तोरा कोन गप?